एम्बलायोपिया भेलै सप्रेस्ड विजन, जाहिठाम कि रोशनीके एक हिसाबसँ दबायल जाइ छै। मतलब दिमाग ऑर्डर भेजै छै जेकि जे आँखि कमजोर अछि ओकरा नहि यूज करू आ जे आँखि बेटर अछि ओकरा यूज करू। तऽ सप्रेस्ड विजनके एम्बलायोपिया कहै छै। एकरो रीजन नहि छै बुझल, आओर जेनरली एकर इंसिडेंस 1000 बच्चामे चारिटा बच्चाके होइ छै एम्बलायोपिया। तऽ मने 0.04% अहाँ कहि सकै छी जे एकर इंसिडेंस छै। बट एग्जैक्ट कॉजमे भेलै कि यदि दुनू आँखिमे, मानि लिअ एकटा आँखिमे मोतियाबिंद छै, कैटरेक्ट छै, आ दोसर आँखि नॉर्मल छै, तऽ जे कैटरेक्ट वाला आँखि रहतै ओ एम्बलायोपिक भऽ जेतै, नहि यूज हेतै। जेनाकि केओ कोनो बच्चाके स्क्विंट छै, बैगापन छै, आँखि तिरछा देखै छै, तऽ जे तिरछा वाला आँखि रहै छै ओहिमे एम्बलायोपिया भऽ जाइ छै। तऽ एम्बलायोपिया भेलै सप्रेस्ड विजन, मतलब जे आँखि के रोशनी चश्मो दऽ कऽ नहि ठीक भऽ रहल छै ओ भेलै एम्बलायोपिका। देखियौ, पहिने आँखि कमजोर होइ छै तखने आँखि टेढ़ होइ छै, अपने आप टेढ़ नहि होइ छै। जाहि आँखिके यूज नहि करबै ओ आँखि बाहर भागत। मतलब केकरो आँखि टेढ़ छै एकर मतलब ओकरा टाइमली यदि चश्मा लगायल जाय, टाइमली यदि आइके एक्सरसाइज करय, तऽ ओकरा ऑपरेशनोके जरूरी नहि पड़ै छै, रोशनियो ठीक भऽ जाइ छै। लेकिन लेट स्टेजमे जेनरली मैरिजेबल एजमे लोक आँखि टेढ़के ऑपरेशन करबऽ लए डॉक्टर सब लगबैए। तऽ हमसब ऑपरेशन कऽ कऽ तऽ आँखि सोझ कऽ देबै, लेकिन रोशनी यदि डाउन छै तऽ ओकरा नहि बढ़ायल जा सकैए, ओ अर्ली स्टेजमे बढ़ायल जा सकैए। एम्बलायोपिया के इएह भेलै, देखियौ जेनाकि मानि लिअ कि केकरो रोशनी कम छै, आइ काल्हि तऽ जेनरली पेरेंट टीचर मीटिंगमे जहन टीचर कहै छै तखने पेरेंट सब बच्चाके अनै छथि। काल्हि एखन एकटा पेरेंट एलथि, ओ कहले जे कि डॉक्टर साहब ये बच्चा कहता है कि कम दिखता है, लेकिन ये ना टेंट्रम कर रहा है, इसके एकरा दोस्त के लगलैया चश्मा, तैं इहो कहैया जे कि हमरा चश्मा चाही। And most of the time the children are right, the parents are wrong. ओकरा -2 नंबर छलै, तऽ सोचियौ तखन पेरेंट्स सब तऽ जहन ओ सबटा चीज पढ़ि लेलकै नीचा तक चश्मा लगने, देन they could realise कि हाँ ई बात छलै। Otherwise that is a very tricky thing. तऽ चश्माके जखन जाँच करै छै कोनो बच्चाके कम भेल, मानि लिअ कि कोनो बच्चाके एक आँखिमे छै 2 नंबर आओर एक आँखिमे छै 6 नंबर, तऽ जे आँखिमे 6 नंबर रहतै ओहि आँखिके एम्बलायोपिक कहल जेतै। मतलब अगर दुनू आँखिके रिफ्रैक्टिव एररमे 3 डायोप्टरसँ बेसीके फर्क छै तऽ ओकरा एम्बलायोपिया कहल जाइ छै। एम्बलायोपियाके दोसर डेफिनेशन ई छै कि या तऽ जहन फुल करेक्शन कऽ कऽ एकटा आँखिसँ पूरा नीचा तक पढ़ि लेलक आ दोसर आँखिसँ ओ 2-3 लाइन पढ़ि पबै छै, नीचाके नहि देखाइ छै, तऽ ओहू आँखिके एम्बलायोपिया कहल जाइ छै। एकर उपचार बहुत सरल छै। यदि यंग एजमे अर्ली स्टेजमे यदि डिटेक्शन भऽ जाय तऽ हमसब की करै छियै, जे आँखि नीक रहै छै ओकरा बन्द कऽ देलहुँ, ऑक्लूजन थेरेपी ओकरा कहै छियै, ओकरा बन्द कऽ देलहुँ आओर कमजोर आँखिसँ कहलहुँ, जेनाकि बच्चा सबके मोबाइल देखऽ लए मना करै छियै, बट एज ए डॉक्टर हम सब कहै छियै नहीं, इस बच्चे को मोबाइल देखने दीजिए, मोबाइल पर गेम भी खेलने दीजिए, लेकिन जो सही आँख है उसको बंद करके जो कमजोर आँख है उससे इसको काम करवाइए। तऽ कमजोर आँखिके जेनाकि आलसी घोड़ाके बेसी चाबुक लगबऽ पड़ै छै, तहिना कमजोर आँखिके यदि बेसी यूज करबै तऽ फेर ओ नॉर्मल भऽ जाइ छै। पहिने हमसब 11-12 साल तकके एज तकके कहै छलियै, आइ काल्हि 45 सालके उम्र तकमे ठीक कयल जा सकैए। बट चीज की छै, जेनाकि छोट बच्चाके जे 3 महीनामे ठीक हेतै एक लाइनके इम्प्रूवमेंट, ओ 45 सालके उम्रमे ओकरा 3 साल मेहनत करऽ पड़तै। आब एडल्ट आदमी एकटा आँखि बन्द कऽ कऽ तऽ ऑफिस जेतै नहि, ओकरा तऽ सबके जवाबे देबऽमे पूरा एनर्जी वेस्ट भऽ जेतै। लेकिन छोट बच्चामे ई आसानीसँ कयल जा सकैए आओर मोस्टली छोटे बच्चाके होइतो छै अर्ली डिटेक्शन। बहुत लेट डिटेक्शन भेल तखन कनेक टेढ़ काज छै, आ नहि तऽ कहै छै जे अहाँ आब एकेटा आँखिसँ काज चलाउ, फॉरगेट it. लेकिन अर्ली स्टेजमे, अर्ली चाइल्डहुडमे ई कम्प्लीटली क्योरेबल छै। एडल्टमे कयल जा सकैए, वएह लॉन्ग ड्यूरेशन छै। जेनाकि अहाँके हम एकटा एग्जाम्पल दै छियै, एकटा चार्टर्ड अकाउंटेंट एलथि, कहले डॉक्टर साहब मुझे एक आँख से नहीं दिखता है, मेरे पेरेंट फलाने हॉस्पिटल में ले जाते थे, डॉक्टर एक्सरसाइज के लिए बोलते थे, मैं नहीं की, अब आपको इसे ठीक करना है। तो हम हुनका कहलियनि जे कि ये अभी भी ठीक हो सकता है, लेकिन आप चार्टर्ड अकाउंटेंट हैं, ऑफिस जाती हैं, आपको एक आंख बंद करके दूसरे आंख से ही काम करना पड़ेगा, can you do it? और वो आपको 3-4 साल तक करना पड़ेगा, तो ये आंख भी ठीक हो जाएगा, माने 50% ठीक होगा, 75% ठीक होगा, वो आपके मेहनत पर डिपेंड करेगा। उस समय में आप जो 3 महीने में जो आपको क्योर होता वो अभी 3 साल करना पड़ेगा, are you ready for it? तो then she fumble down, बोले कि नहीं नहीं, ये इतना तो पॉसिबल नहीं है। तो मीनिंग there by ये हो सकता है लेट एज में भी, लेकिन लेट एज में बेसी मेहनत के जरूरी पड़े छै। वह अर्ली डिटेक्शन, मतलब आइ काल्हि की छै, आइ काल्हि नियम छै जे बच्चा जखने पढ़नाइ लिखनाइ सीखै ओकरा जाकऽ आइ के एग्जामिनेशन होबाक चाही। नेशनल हेल्थ स्कीम छै जे सरकारी स्कूल सबमे बच्चाके टीचर सब विजन के चेक करै छै आ जेकरा कम रहल विजन ओकरा हॉस्पिटल में रिफर केलक। तऽ हमसब कहै छियै अर्ली डिटेक्शन। जेनाकि कतेक पेरेंट हमरा सबके पूछै छथि जे डॉक्टर साहब माँ बाप को कैसे पता चले कि बच्चे की नज़र कमजोर है, तो ओकरा हमसब की कहै छियै, कहै छियै देखिए 3 साल का बच्चा टीवी के रिमोट पर कब्जा कर लेता है, आपका ड्राइंग रूम जितना अलाउ करता है मैक्सिमम दूरी पर बच्चे को बैठाइए और उसके चॉइस का टीवी में प्रोग्राम लगा दीजिए जो कार्टून वर्टून वो देखता है, और अगर वो आंख मीच के आई स्क्वीज करके देखता है इसका मतलब उसकी दोनों आंख कमजोर है। अगर आई स्क्वीज नहीं करता है तब भी एक आंख कमजोर हो सकती है, तब वो जब तक आप आंख को एक एक बंद करके नहीं चेक करेंगे तब तक पता नहीं चलेगा, लेकिन दोनों आंख मोस्टली कमजोर होता है। एक आंख कमजोर तो बहुत कम लोगों में होता है, तो बहुत कम आदमी में होइ छै एकटा आँखि कमजोर, तऽ जकरा दुनू आँखि कमजोर होइ छै ओकरा जे छै अहाँके इएह छै तरीका पेरेंट जेकि बिना स्नेल एंड चार्ट के बिना कोनो इक्विपमेंट के अपना घरोमे चेक कऽ सकै छै।